टी डब्ल्यू आर इंडिया द्वारा प्रस्तुत असक इजोत में अहाँके स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवनक के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवनक के मार्गदर्शक ठहरैक। हे प्रभु यीशु है तारन हारा, हे प्रभु यीशु है तारन हारा। यहुन्ना के तार देलो, लाजरस के प्राण बचैलो। यहुन्ना के तार देलो, लाजरस के प्राण बचैलो। मरथा के आश पुरेलो। हमर थिकौं अहाँ बड प्यारा, हमर थिकौं अहाँ बड प्यारा। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। सकल निधान करुणा निधि यीशु, सकल निधान करुणा निधि यीशु। कनेक अहाँ इम्हरो नजर फेरू, कनेक अहाँ इम्हरो नजर फेरू। जँ अहाँ नहि देखब त के हमरा देखत, जँ अहाँ नहि देखब त के हमरा देखत। दुखक काल मे के हमरा सेवत, दुखक काल मे के हमरा सेवत। सत्यक बाट देख ल चलू हमरा, सत्यक बाट देख ल चलू हमरा। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमरा सब पुनः उपस्थित छी परमेश्वर के पवित्र वचनक अध्ययन करबाक हेतु। आजुक दिन हमरा सब इब्रानियों पोथी 11 अध्याय में पहुँच गेलहुँ हैं। आजुक दिन हमरा सब एहि अध्याय के 1 पद सँ लऽ कऽ 3 पद धरि देखब। अध्याय 11 सँ लऽ कऽ अध्याय 13 धरि इब्रानियों के पोथी के मुख्य विभाजन मानल जाइत अछि। एहिठाम धरि जतेक बातक ऊपर में बताओल गेल अछि पोथी में, ओ तऽ दर्शनसँ सम्बन्धित राखैत अछि, मुदा आब हमरा सब ओहिठाम आबि गेल छी जतऽ व्यवहारिक ज्ञानक लग हमरा सब एहि पोथीके व्यवहारिक रूपे देखब। मुदा हमरा सब ओहिठाम आबि गेल छी जे बड व्यवहारिक सेहो थिक। आब हमरा सब एहि अध्यायमे आबि गेल छी जे अध्याय विश्वासक अध्याय कहल जाइत अछि आ ई बड रुचिकर सेहो अछि। बेसी लोक एहि अध्यायके बा एहि बातक ऊपर विचार कऽ रहल छथि जे ई बड व्यवहारिक बात नहि थिक आ हमरा सब एहि बातक ऊपर पूर्णतः विश्वास करै छी जे ई अध्यायसँ लऽ कऽ आगाँ जतेक अध्याय एहि पोथीके बचल अछि ओ सबटा बात व्यवहारिक रूपमे प्रभु हमरा सब गोटेके सिखाबैत छथि। विश्वास एहन एकटा किछु वस्तु अछि वा एहन एकटा वस्तुके विषयमे कहैत अछि जाहि बातक नीक काजसँ नहि जोड़ल जा सकैत अछि। किछु कलीसिया आजुक युगमे एहन अछि, किएक तऽ एहि बातक एहिठाम बताओल जा रहल अछि, अहाँ कोनो बातक सजा बना कऽ नहि देख सकलहुँ हेँ। जे अपन कथाके बाजि रहल छथि तहन ओ एहिठाम एहि महिमामे बाजैत छथि जे बात प्रभुके दिससँ मनुख जातिके हृदयमे उत्पन्न होइत छनि। हमर मित्रवर, अहाँ ई विश्वास नहि राखैत छी की? जँ अहाँ एहि बातक ऊपर विश्वास राखैत छी तहन अहाँक जिंदगीमे प्रभुक काज देखाइ पड़ि सकैछ। आब एहिठाम आत्मिक बातक ऊपर चर्चा भऽ रहल अछि आ ई विश्वास भरि अछि, अर्थात विश्वासक परिभाषा नहि थिक। विश्वास एकटा एहन बातक लग आबि कऽ मनुख जातिके बताबैत अछि जे आशाक साथ हुनक जिंदगीमे इजोत जकाँ उभरैत अछि। ओहि बातक गवाही दैत अछि जे विश्वास तऽ एकटा एहन बात थिक जे लोक अर्थात जतेक लोक प्रभुक संगे छथि हुनक जिंदगीमे एहि बातक पूर्ण करेक, अर्थात परमेश्वरक महिमाके प्रकट करेक। ई बड उत्तम वाचा अछि। अब्राहमक ने बाजि सकलहुँ हेँ वा दाऊदक ने कहल जा सकैत। हुनकामे सँ केओ एहि बातक नहि बाजि सकैत छथि। ओहिमे सँ केओ अपनाके परिपक्व नहि बाजि सकैत छलाह। एहि दुआरे ई परमेश्वरक लग आबयके एतबे जनक बात अछि, मुदा बहुत लोक एहि बातक लेल प्रयास केने रहथि। दोसर रूपमे अर्थात दोसर बाटमे जे परमेश्वरक लगमे आबैत छथि ओ बाट अछि विश्वास। बहुत लोक विश्वासक परमेश्वरक लग आबयके संतोषजनक बाट नहि बुझैत छथि। ई तऽ वएह भऽ गेल जहन अहाँ एकटा छोट नेनाक विश्वासक विश्लेषण करबाक लेल बाजलहुँ हेँ। बहुत लोकक एहि तरहक विश्वास नहि छनि। ई तऽ अन्हारमे एहन एकटा बात अछि कि लोक अन्हारमे ढेला मारैत छथि आ ढेला मान लियौ कहियो लागि गेल, किएक तऽ विश्वासक आधार दृढ़ता अछि आ इएह विश्वासक आधार सेहो अछि। ध्यान देबै, किएक तऽ ई विश्वासक आधार दृढ़ता अछि आ इएह विश्वासक आधार सेहो अछि। एहिठाम जे पहिल परिभाषा देवल गेल अछि विश्वासके, ओ बड महत्वपूर्ण परिभाषा देवल गेल अछि आर ओहि परिभाषाके अहाँ आत्मिक रूपमे परिभाषित कऽ सकलहुँ हेँ। विश्वास ओहि बातक पक्का निश्चय अछि जाहि बातक आशा हम करैत छी आर ओहि वस्तुके सात्विक विषयमे दृढ़ धारणा छथि जिनका हम नहि देखैत छी। इब्रानियों पोथी 11 अध्याय आ तकर 1 पद एहि बातक कहैत अछि। आ जँ अहाँ अपन काजमे परिपक्वता आनैके विश्वास करैत छी तहन अहाँ परमेश्वरक संगे अपन काजमे स्वीकारात्मक रूपे खूब नीक जकाँ परिपक्वताके आनि सकलहुँ हेँ। अहाँ स्वीकार कयल जायब, मुदा आजुक दिन धरि केओ ई काजक नहि कऽ सकने छथि। आदम एहि बातक नहि कऽ सकलाह, तैँ केओ एहि बातक नहि कऽ सकैत छथि, किएक तऽ ई परमेश्वरक विधा अछि आ जाहि विधाके परमेश्वर एहिठाम व्यवस्थित कयने छथि, मनुख ओहि बातक एम्हर ओम्हर नहि कऽ सकैत छथि। विश्वास तऽ इएह बात अछि जे आशा पर प्रभु पर टिकल अछि। एहि बातक लेल ग्रीक शब्द अछि हप एस्टोसियस। ई एकटा वैज्ञानिक शब्द अछि। ई तऽ एहि बातक बात कहैत अछि जे ई बात गणितक बताबैत अछि, जे बात हमरा लोकनि तरह तरहके ज्ञान रूपी पोथीमे देखैत छी। ई बात एकटा एहन बातक दिस इशारा करैत अछि जहन अहाँ शोध करबाक हेतु प्रयास कऽ रहलहुँ हेँ आ एहि बातक सहस्र रूपमे अपना जिंदगीमे स्वीकार कऽ कऽ आ बहुत तरह प्रयास कयलहुँ हेँ। ओ अपन कथाके बड स्पष्ट कऽ रहल छथि एहिठाम लेखक, जेनाकि रसायन विज्ञानके वर्ग चलि रहल अछि, विद्यार्थी सब एहि बातक कऽ रहल छथि, आगाँ लऽ जा रहल छथि, अपन काज कऽ रहल छथि, तहने किछु भऽ सकै छै जे अपन कथाके बड आरामसँ देखैत आ विश्वासक साथ करैत। विश्वास वएह थिक अछि, अर्थात विश्वास वएह वस्तु थिक जाहि दऽ कऽ अहाँ परमेश्वरक लग आबि सकलहुँ हेँ आर अपन काजक विश्वास स्वरूप प्रदान कऽ सकलहुँ हेँ। तकरा विषयमे अहाँके एहि बातक जानकारी हैत जे मनुख आगाँ जाकऽ वएह काज कऽ सकैत छथि जे हुनका विश्वासक दऽ कऽ लऽ जाइत अछि। प्रश्न अछि जे अहाँ परमेश्वरक ऊपर विश्वास करैत छी कि नहि। एहि बातक लऽ कऽ अहाँके आबैके अछि आ एहि बातक लऽ कऽ अहाँके आगाँ जेबाक अछि। ई लऽ कऽ नहि अयबाक अछि जे अहाँक समस्या बौद्धिक अछि, किएक तऽ एहिठामसँ परमेश्वरक किछु लेनाइ देनाइ नहि छनि, किएक तऽ कोनो तरहक बहानाबाजी प्रभुक सन्मुखमे नहि चलत आ मनुख कोनो तरहक बहानाबाजी कऽ कऽ अपन पापक लुका कऽ परमेश्वरक सँ नहि राखि सकैत छथि। अर्थात परमेश्वरक नजरीमे अहाँ द्वारा कयल गेल पाप के अहाँ लुका कऽ नहि राखि सकैत छी। एखनो एहि बातक दिस इशारा कयल जा रहल अछि, पापसँ स्वयंके अलग कऽ दियौक, इएह अहाँक लेल नीक हैत। अहाँक पाप अहाँके परमेश्वरक लग आबयसँ मना कऽ रहल अछि, अहाँके सम्हारि कऽ नहि राखि रहल अछि, मुदा अहाँके एम्हर ओम्हर कऽ दैत अछि। परमेश्वरक यह सन्दर्भ बिन्दु छनि जे प्रभुक बाट अहाँक लग आबैत अछि, ओतऽ तऽ प्रभुक नीक स्थान छनि, हुनका नीक स्थान भेटल छनि। बहुत लोक 11 अध्यायक योद्धाक विश्वासक पेटी कहैत अछि आ हम एहि अध्यायक विश्वासक आकांक्षाके लऽ कऽ देखैत छी, आस्मरण करैत छी कि विश्वासक बिनु मनुख केओ नहि अछि वा केओ किछु नहि कऽ सकैत छथि, अर्थात मनुष्य कतोक नहि छथि जँ हुनका हृदयमे विश्वास नहि छनि। हमर माननाइ ई अछि। अध्ययन करब कि विश्वास समस्त स्त्री पुरुषक जिंदगी के कतऽ लऽ जाइत अछि। समस्त युगमे आ समस्त कालमे आ समस्त विधामे विश्वासक की स्थान अछि। अदनक गाछीके फाटकक लगसँ लऽ कऽ अखन धरि हमरा लोकनि विश्वासक ऊपर चर्चा कऽ रहलहुँ हेँ आ पाबैत छी कि विश्वासक बिनु केओ परमेश्वरके प्रसन्न नहि कऽ सकैत छथि। ई अध्याय एहि बातक उदाहरण दैत अछि, एहि बातक प्रयुक्त करैत अछि जे ई लोक सब जतेक लोक विश्वासक परमेश्वरक लग जेबाके आधार मानैत छथि, हुनका बिनु केओ परमेश्वरक प्रसन्न नहि कऽ सकैत छथि। एहि अध्यायमे विशेष कऽ कऽ एहि बातक ऊपर जोर देवल गेल अछि। मुदा हमरा सब गोटेके आजुक युगमे उत्साहित करबाक जरूरत अछि आ ओ सब विश्वासमे रहता तहने अहाँ हुनका उत्साहित कऽ सकलहुँ हेँ, अन्यथा उत्साहित करनाइ बड मुश्किल भऽ जाइ छै। उत्साह वर्धनक यह काज थिक। विश्वासक परिभाषा हमरा लोकनि देख रहलहुँ हेँ। आब आगाँ देखियौक, इब्रानियोक लेखक विश्वासक बड महत्वपूर्ण परिभाषा दैत छथि, दोसर बड सटीक परिभाषा ओ दऽ रहल छथि। आ जहन अहाँ आजुक युगमे अपन पापक छोड़ि देबाक लेल तैयार छी आ परमेश्वर जे पवित्र छथि ओ अहाँके पवित्र आत्मा दऽ रहल छथि, अर्थात पवित्र आत्मा देबाके लेल तैयार छथि, अहाँके माफ करबाक हेतु ओ तैयार छथि, ई बड सकारात्मक भाव भेल। मुदा ई सबटा कोना हैत जहन अहाँ स्वयंके विश्वासक विधा दऽ कऽ लऽ जेबैक आर अपन परिचय प्रभुक सन्मुखमे एकटा विश्वासीक जकाँ देबैक। यह बिन्दु थिक जाहि बिन्दुके आधार मानि कऽ मनुख अपन जिंदगीके विश्वासमे बढ़ि सकैत छथि, अर्थात ओ विश्वासी भऽ सकैत छथि। आवश्यकता पड़ैत अछि जे ओ अपना आपके एहि विधामे समेट कऽ आनैके आ एहि रेखाचित्रमे खींच कऽ स्वयं कोइ परिधिमे लऽ कऽ विश्वास रूपी परखक आगाँ लऽ जाइक। प्रभुक मर्जी इएह छनि आ तहन अहाँ अपन विश्वासक ऊपर अपना आपके मजबूत कऽ सकैत छी। ई बड सकारात्मक भाव अछि। हमर एकटा मित्र एकटा बड बढ़िआँ पुस्तक लिखलाह। ओ हमरा कहलनि, देखियौक तऽ अहाँके ई पोथी की हम लागैत अछि जे खूब बढ़िआँ अछि वा स्पष्टताक साथ हम विषयके अभिव्यक्त कऽ सकने छी। ओ विचार देबऽ लगलाह। दूसरा बातमे हम जहन हुनका सुनलहुँ तहन कहलहुँ हेँ कि जहन अहाँ एहि पोथीके स्वयं लिखने छी तहन की अहाँके विश्वास नहि अछि कि जाहि बातक अहाँ बाजय चाहैत छलहुँ हेँ ओहि बातक अहाँ अपन पोथीमे उद्घृत नहि कऽ सकलहुँ हेँ। एहिठाम एहि रीतिसँ हमरा लोकनि देखैत छी कि अपने कयल गेल काजक ऊपर बहुत बेर मनुख विश्वास नहि करैत छथि आ तें ओ प्रभुसँ, परमेश्वरसँ, उद्धारकर्तासँ अलग भऽ जाइत छथि। पौलुस कुलुसियोक विश्वासीके लिख रहल छथि आ एहि कारणक बता रहल छथि आ तैयारी कऽ रहल छथि, किएक तऽ विश्वास मजबूत करबाक हेतु तैयारीक आवश्यकता अछि। कुलुसियोक पोथी तकर 1 अध्याय आ तकर 9 पद एहि बातक कहैत अछि। एहि दुआरे जाहि दिनसँ हम ई सुनलहुँ हेँ, हम अहाँके लेल प्रार्थना करनाइ और विनती करैसँ नहि चुकैत छी जे अहाँ समस्त आत्मिक ज्ञान और समझ सहित परमेश्वरक इच्छाक पहिचानमे परिपूर्ण भऽ रहलहुँ हेँ। कुलुसियोक पोथी 1 अध्याय तकर 9 पद एहि बातक कहैत अछि। परमेश्वरक इच्छाक अनुसार ई जानबाक अर्थ अछि कि परमेश्वर वचनक अनुसार अहाँ चलि रहलहुँ कि नहि। दोसर गपमे परमेश्वरक एहि बातक जानैमे बड नीक लागैत छनि कि अहाँ हुनक इच्छा अनुसार अपन जिंदगी बिता रहलहुँ हेँ। ओ एहि दुआरे प्रार्थना कऽ रहल छलाह के तऽ संत पौलुस कि हुनक लोक की परमेश्वरसँ प्रार्थना कऽ रहल छथि। ओ परमेश्वरक ज्ञानक मे बढ़ि रहल छथि, किएक तऽ इएह ज्ञान मनुखके स्वर्ग धाम दिस लऽ जेतैक। ग्रीक शब्दक लेल जँ अहाँ एहि बातक देखबैक तऽ पायब जाहि शब्दक प्रयोग संत पौलुस अपन पोथीमे बेर बेर कयने छथि ओ शब्द थिक इफिगोनियस, अर्थात ओहि कालमे एहि शब्दक प्रयोग हुनके लेल कयल जाइत रहनि जिनका परमेश्वरक ज्ञानक महारत हासिल हुइक। पौलुस कुलुसियोक विश्वासीके बाजि रहल छथि जे हुनका सभक लगमे परमेश्वरक महान ज्ञानक आवश्यकता छनि आ अछि। ई ज्ञान परमेश्वरक लग मनुखके लऽ जाइत अछि, अन्यथा मनुख अपवित्र भऽ जेताह आर परमेश्वरक ज्ञानसँ अलग भऽ जेताह। पवित्र वचनक जाननाइ एहि बातक दिस इशारा करैत अछि कि अहाँ विश्वासमे आगाँ जा रहल छी आर अहाँक विश्वास अपन प्रभुक संगे मजबूत भऽ रहल अछि। परमेश्वर एहि बातक हुनका सभक जिंदगीमे सफल कऽ देलनि बा एना अहाँ कऽ दियौ पूरा कऽ देलनि। पवित्र आत्माक द्वारा ओ महान ज्ञानक प्राप्त कऽ लेलाह। एहि बातक लेल ओ प्रार्थना कऽ रहल छलाह आ संत पौलुसक जे हार्दिक इच्छा रहनि से पूर्ण भेलनि। एहिठाम प्रभुक एकटा महान दास अपन लेखक जिंदगीमे अर्थात अपन लेखकीय जिंदगीके विषयमे बखान कऽ रहल छथि जो एक कालमे अपन सेवाक काजक लगभग छोड़ि देने रहथि। हुनका एकटा अविश्वासी दोस्तसँ भेंट भऽ गेल रहनि आर ओ नीक नहि छलाह आ हुनक मिताई ततेक बढ़ि गेल रहनि कि हुनके कारणे हिनको विश्वास कमजोर भऽ गेल रहनि, किएक तऽ हुनक तर्क एहि विषयमे सर्वथा अनुचित रहैत छलनि, अर्थात सर्वदा अलग रहैत छलनि। करबाक जरूरत ई रहनि जे ओ ओहि तरहक मनुखसँ, ओहि तरहक विद्वानसँ स्वयंके अलग करबाक चाही, मुदा ओ नहि कऽ सकलाह। एहि दुआरे हुनको विश्वास कमजोर भऽ गेलनि आरो प्रभुसँ अलग भऽ गेलाह। प्रभुक एकटा महान दास सेहो बाजि रहल छथि, ओ अपन ज्ञानसँ स्वयंके प्रकट करैत छलाह, मुदा कालान्तरमे हमर भ्रम टूटि गेल आर हम एहि बातक बड्ड नजदीकीसँ नीक रीतिसँ देखऽ लागलहुँ हेँ कि विश्वासक बिनु केओ प्रभुक संगे आगाँ नहि जा सकैत छथि। सवाल अछि जे विश्वास मनुखक प्रभुक संगतिमे अनैत अछि आर ज्ञान मनुखक परमेश्वरसँ दूर कऽ दैत अछि। ध्यान दियौक, सवाल ई अछि जे विश्वास मनुखके प्रभुक संगतिमे अनैत अछि आर ज्ञान मनुखके परमेश्वरसँ दूर कऽ दैत अछि। एतद विश्वास परमेश्वरक वचनक ऊपर आधारित अछि आ एहि कारणे इब्रानियोक लेखक विश्वासक आरम्भक विषयमे 10 अध्याय के 39 पदमे बाजने रहथि, संसार तऽ हुनका योग्य नहि छलाह। दोसर गपमे संसार तऽ हुनक जोग नहि रहनि कि विश्वासक द्वारा एहिठाम एहि विषयमे नीक गवाही देवल गेल छल। एहिके बादो हुनका प्रतिज्ञा कयल गेल वस्तुके प्राप्ति नहि भेटलनि। इब्रानियोक पोथी 10 अध्याय के 39 पदमे एहि बातक बड व्यवस्थित रूपमे बताओल गेल अछि जे विश्वासी संगतिमे आ विश्वासक जिंदगीमे एहि बातक अभिशयोक्ति बतौने छथि। विश्वास अन्हारमे एकटा जिहवाक समान अछि आ विश्वास एकटा आशा सेहो अछि। विश्वास एकटा तथ्य वा वस्तुकरण सेहो भऽ सकैत अछि आर गवाहीके जकाँ अहाँके सन्मुखमे एकटा साक्ष्य दऽ सकैछ। वस्तुतः अर्थात वस्तु विज्ञानमे एहि बातक देखाओल गेल जा रहल अछि, अर्थात देखाओल गेल अछि। कालान्तरमे गवाही एकटा एहन व्यवस्थाके मानयवला बात थिक जे मनुखक लेल आ जँ ओ वास्तवमे विश्वास राखऽ चाहैत छथि तहन अहाँ विश्वासक की कहबैक, तहन की अहाँक विश्वास मजबूत रहत? अहाँ बहुत किछु एहन बातक जे मूर्खतापूर्ण अछि विश्वास कऽ सकलहुँ हेँ, किएक तऽ अहाँक मन, अहाँक ज्ञान विश्वासक अनुसार नहि, अहाँक ज्ञान संसारिक इजोतमे अछि, तैँ अहाँ प्रभुकेँ नहि चिन्ह सकलहुँ हेँ। मुदा परमेश्वर नहि चाहैत छथि जे अहाँके करू, ओ चाहैत छथि जे अहाँक विश्वास परमेश्वरक वचनक ऊपर अडिग रहैक। एहि बातक विषयमे प्राचीन कालक लोक सब बड्ड नीक गवाही देने छथि। एहि बातक अहाँ देख सकैत छियै 11 अध्याय के पद 2 मे। एहिठाम के विषयमे प्राचीन कालक लोक सब बड्ड नीक गवाही देने छथि। ओ प्राचीन सब नीक लोक सब के रहथि। दोसर गपमे ओ प्राचीन कालक के नीक लोक सब के रहथि। प्राचीन तऽ कोनो समूह भऽ सकैत अछि वा अगला अलग अलग समूहमे एक एक बातक भए सकैत छथि। एक लोकक भऽ सकैत अछि। ई तऽ लोकक एकटा समूह भऽ सकैत अछि वा ई नव यीशुके अगुआक जकाँ सन्मुखमे आनैत अछि वा भऽ सकैत छथि, किएक तऽ जाहि युगमे प्रभु यीशु मसीह आयल छलाह ओहि बातक बाजने रहथि कि जँ अहाँ विश्वासमे दृढ़ रहब तहन अहाँ हमरोसँ पैघ आ नीक काज कऽ सकलहुँ हेँ। आस्मरार्थ संत पौलुस युवा तिमुथियुके प्राचीनक वा अगुआक नियुक्तिके विषयमे बाजने रहथि। एहि बातक अहाँ तिमुथियुसक पोथीमे देखने छलहुँ हेँ। अर्थात हुनका कलीसियामे अगुआक नियुक्ति करबाक रहनि आ इएह बात पुरना नियमक संतक दिस इशारा सेहो करैत अछि। संतक विषयमे इब्रानियोक पोथी 1 अध्याय के 1 पदमे बताओल गेल अछि। पूर्व युगमे परमेश्वर अपन पुरखा सबसँ कनेक कनेक आर भांति भांतिसँ भविष्यवक्ता द्वारा कथा कयलाह। एहि बातक हमरा लोकनि इब्रानी पोथी 1 अध्याय के 1 पद में देखने छलहुँ हेँ। एहिठाम पुरखा जे पिता सब छलाह हुनका विषयमे नहि, मुदा एहिठाम हुनका कहल गेल छनि जे प्रभुक दास छथि आ बहुत दिनसँ हुनक सेवा कऽ रहल छथि आ एखनो हुनक सेवा करबाक लेल लालचमे छथि, अर्थात तरस रहल छथि कि हम अपन प्रभुक सेवा करी। एहि पदक रूपान्तर एहि तरह भऽ सकैछ वा एहि तरह कयल जा सकैछ। एहिसँ नीक इएह हैत कि विश्वासमे बनल रहू, पिताक संगे रहू, किएक तऽ पिता जे छथि ओ प्राचीन कालेसँ अहाँके चिन्हैत छथि। इएह विश्वासक आशाके प्राप्त करताह। ई पूर्ण नियमक शान्ति एहि बातक नीक रीतिसँ कहैत अछि जे ओ अपना हितमे जयबाक विषयमे गप करैत छथि। ओ अपना आपके आबि कऽ एहि बातक बता रहल छथि। ओ तऽ बड्ड बढ़िआँ बात अछि वा नीक बात अछि। हुनका सभक की विश्वास छनि, ओ सब की विश्वासक गवाही दऽ रहल छथि, के ओ सब अर्थात कि एहि तरहक मनुख सब अपन गवाहीके ऊपर विश्वास राखैत छथि जाहि गवाहीके ओ दऽ रहल छथि, वा कि ओ सब अपन प्रभुक ऊपर निर्भर करैत छथि। इहो एकटा विश्वासक बड पैघ पराकाष्ठा अछि। नूह नाव बनबैत छथि आ ओ एहि बातक विश्वासक द्वारा कयलथि। ओ कोन तरहक विश्वास छल? की ओ किछु सपना देखने रहथि एहि द्वारे? नहि, परमेश्वर हुनका एहि बातक एकटा गवाही देने रहथि। नूह परमेश्वरक संगे चलैत छलाह। ओ प्रभुक संगे बरखों विश्वासमे रहल छलाह। आ आजुक दिनमे एहि बातक कहल जाइत अछि जे ओ अपन कथाके कहल गेल विधामे नहि, मुदा प्रभुक विधामे देखैत छथि। आ ई बात प्रभुक संगे अनुभवक साथ प्राप्त होइत अछि। अहाँ अपन जिनगीके एकटा गलती करब, अहाँ समस्यामे पड़ि जायब। ई बड्ड संगठनात्मक काज अछि, ओ बड्ड दयात्मक काज अछि, ओ जागल काज अछि आ इएह काज विश्वासक मजबूत करैत अछि। प्रभु आजुक दिनमे मात्र विश्वासेक द्वारा अहाँक नहि बचाबैत छथि, मुदा ओ चाहैत छथि जे अहाँ विश्वासमे सेहो चलू। मसीह एहिठाम एहि बुद्धिमानीके साथ अपन विश्वासक व्यक्त कऽ रहल छथि आ ओ सम्हारि सम्हारि कऽ अहाँके आगाँ लऽ जा रहल छथि अनन्त कालक जिनगीक दिस। हमरा सभक प्रभुक ऊपर विश्वास करबाक अछि आर जीवित मसीहक ऊपर स्पष्टताक साथ ध्यान रखबाक अछि। ई बात विश्वासक द्वारा संभव अछि। हमरा सब देख रहल छी नहि, मुदा विश्वासक साथ एहि ऊपर चलि रहल छी कि प्रभु अहाँक बा हमर प्रणेता छथि आर हुनका संगे हमरा बा अहाँक चलबाक आवश्यकता अछि। हमरा सब जानैत छी जे विश्वासेक द्वारा परमेश्वरक वचनसँ समस्त सृष्टिके रचना भेल अछि। ई नहि कि जे किछु हम देखैत छी आ ओ देखल वस्तुसँ बनल अछि। इब्रानियोक पोथी 11 अध्याय तकर 3 पद अछि जे विश्वासक सबसँ पैघ परिभाषाक अहाँ देख सकैत छी रूपमे। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि जतेक वस्तु एहि ब्रह्माण्डमे रचित भेल अछि तकर मूलमे परमेश्वरक विश्वास अछि, मनुख जातिके विश्वास अछि आ विश्वासेक द्वारा मनुख जाति एहि बातक मानैत छथि कि सबटा बात परमेश्वरक द्वारा रचित भेल अछि। वस्तुवाद नहि अछि, ई विश्वासवाद अछि। एहि प्रकाशनक हमरा लोकनि प्रकाशनक पोथीमे सेहो देख सकलहुँ हेँ। विश्वासक द्वारा हमरा सब प्रकाशनक स्वीकार करैत छी। आ हमर मित्रवर, अहाँ वस्तुवादक विश्वास नहि करियौक। आ तकरा स्वीकार करबाक आवश्यकता सेहो नहि थिक। आर वस्तुवाद बहुत बातक बड आगाँ लऽ जा सकैत अछि, मुदा ओ अहाँक वा हमरा प्रभुक लगमे नहि लऽ जा सकैछ, किएक तऽ विश्वासेक द्वारा सम्भव अछि। विश्वासक द्वारा हमरा सब एहि बातक बुझलहुँ हेँ जे विश्वासक द्वारा परमेश्वरक वचनसँ एहि संसारक सभटा बातक रचना भेल अछि। आजुक युगक नियुक्ति परमेश्वरक वचनक द्वारा भेल अछि, किएक तऽ हमरा सभक तऽ परमेश्वरक वचनक विषयमे बताओल गेल अछि, तेँ ई कथा नहि भऽ सकैछ, किएक तऽ ओ अपन बातक अपन विश्वासक द्वारा प्रकट कयने छलाह। किएक तऽ परमेश्वर एहि सभटा कथाक वा विश्वासक संगे आगाँ लऽ जयबाक विषयमे कहैत छथि। ई तऽ प्रभुक इच्छा आओर कृपा अछि जे आगाँ जायसँ अहाँक जिनगीमे प्रकट होइत अछि। प्रभु एहि बातक बड़ स्पष्टतामे बाजि रहल छथि। प्रभु परमेश्वरक संगे सहभागिता बड़ आवश्यकता अछि। दोसर गपमे प्रभु यीशु मसीहक संगे मनुख जातिके सहभागिताके बड़ आवश्यकता अछि आ ई बात विश्वासक ऊपर आधारित अछि। एहि बातक आधार विश्वास अछि। एहिठाम तीन मनुखक विषयमे, तीन मनुखक व्यक्तित्वक विषयमे उदाहरण देवल गेल अछि। के तऽ पवित्र आत्मा, प्रभु यीशु मसीह और पिता। ई तीनों विश्वासक आधार पर देखल जा सकैत छथि जे महाबली छथि, जे कालक पूर्वमे छलाह, अखनो छथि आर सब दिन रहताह, अर्थात रहल छलाह। ओ सब रहैत, ओ सब छथि आ ओ सब रहताह। ओहि कालमे सँ एक गोटे बढ़ि कऽ कालक जिनगीमे जाइत छथि वा बाढ़क बाद सेहो छलाह। एहि तरह हमरा लोकनि देखै छियै कि नूहक कालमे जे महाबाढ़ आयल रहैक, तहन ओहि कालमे विश्वासक द्वारा बाढ़िक बाद ओ सब जीवित छलाह, किएक तऽ हुनका सभक विश्वास रहनि, हुनका सभक विश्वास उत्तम रहनि आ ओ परमेश्वरक वचनक ऊपर विश्वास कयने छलाह। अर्थात विश्वासक आधार मानि कऽ ओ एहि तरहक बातक ऊपर विश्वास कयने छलाह। तकरा बाद हमरा लोकनि देखै छी हनोकके, ओ विश्वासक साथ परमेश्वरक संगे चलैत छलाह। आर नूहके सेहो देखै छी जे ओहो विश्वासक साथ चलि छलाह, तेँ हुनका विश्वासक गवाही देबाक अवसर भेटलनि आर ओ बहुत नीक आ बढ़िआँ पूर्व कालमे परमेश्वरके सेवा कयलथि आर अखनो प्रभुक सेवा कऽ रहल छथि। एहि तरह विश्वासक द्वारा हुनक जिनगी आगाँ गेलनि। बढ़ि कऽ कालान्तरमे सेहो एहि गपके हमरा लोकनि देखै छी। ई लोकसभ विश्वासक द्वारा चलै छलाह आ विश्वासमे रहैत सेहो छलाह। ओ सब विश्वासक द्वारा बचाओल गेल छलाह आ एखनो अहाँ वा हम विश्वासक द्वारा बचाओल जा सकलहुँ हेँ। आजुक अध्ययनमे हमरा लोकनि एहि बातक सीख रहल छी कि विश्वासक द्वारा परमेश्वरक संगे हमरा लोकनि अपन डोर बान्हि सकलहुँ हेँ। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। अहाँसँ दोसर दिन दोसर कार्यक्रममे पुनः भेंट हैत। यीशुक नेह अहाँक जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैत।